अगर आप भी चाहते हैं ए एम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। आइ गे मैं तू ई गोबर कथी ठोकैत रहै छै आ गैस पर तोरा खाना नहि बना होइ छौ जे ई आबि के गोबर तोबर के अथी ठोकि रहल छै चिपरी। अरे बाबू मनचुनमा, तू तऽ बुझबे नहि करै छी। आँय, हमरा आरके जे छै से साउस रहथिन, तोहर दादी से कहियो जे छै से गैस तैस पर खाना बनबै छलै। देखी तऽ कते निरोग छथिन आइ एखनो। आ हमरा जे तू कहै छी से जे छै गैस पर आइ गैस्ट्रिक पकड़तै तऽ तोरा जे छै से तुरते चल रे बौआ डॉक्टर लगे, तऽ ई दवाइ कर ओ दवाइ कर, 75 गो बीमारी पकड़ै छै। हम अपना देहमे जे छै से नहि हम गैस तैस आनऽ देबो घरमे। ए गेलै उ जमाना, आब फैशन के जमाना आले, ई गोबर तोबर आर ठोकैत रहै छै। तू बड़हन होइहे, जब बड़ा होइहे तोरा बियाह शादी करबो, तोहर कनिया एतो तऽ अपन गैस रखिहे, कुछो रखिहे, लेकिन हम जब तक बूढ़ पुरानिया तक जबै, जब तक ठौनी रहतै तब तक हम जे छै से नहि गैस तैस आनऽ देबो। हमरा एहि परके खाना नीक लगैए, कहियो गैस तैस बनैए? आ देखी ने हे लवटोलिया वालीके, देखी ने गैस पर खाना बनबै छै, हीटर पर बनबै छै, आ भरि दिना खाइ छै। तऽ गैस ओहिमे घुसि जाइ छै। आ फैशनके जमाना एलै, लोक गैस यूज करै छै कि ई गोबर तोबर ठोकै है। हमरा कनिया, हमर बियाह हैत, हमरा कनियासँ नहि ई गोबर तोबर ठोकबै है, कहि देलियै। रे मनचुनमा, आइ जे छौ 1 रुपया किसी तरहसँ तू पढ़ाइ लिखाइ कर। आइ पप्पा देखै छी केना कऽ प्राइवेट कंपनीमे काम करि रहल छौ आ चलै छौ, आ तू जे छै से आइ जे छै से गैस कर कूलर कर, तू तऽ किछु बुझबे नहि करै छी। बेमारी तेमारी के घर जे छै से नहि हमरा अपना देहमे हुआ देबो। जो जो अथी लेट होइ छौ कोचिंग के, जो। हँ ठीक छै, तू अपन जो। ठोक। ठिया मौगी सब एते ने भोरे उठि कऽ सब घास काटि लै है, से पूरा खेत बौआ गेली, लेकिन एको गो घास नहि भेटलै। आय ए माल जाल केना खेतै केना पीतै से नहि जानि। आय आ हमरा तऽ किछु नहि फुरा रहल हन, भुस्सो जे है खतम भऽ गेलै। आय ई कथी है? आय रे बा, ई तऽ बुझा रहल है पाव रोटी रे। बाप रे बाप, हे भगवान तू ताकि देला हमरा पर। ये मोगिया हमर दिन राति रोटी खिया खिया कऽ जे है दाँत हमर हिला देलक। आ ई पाव रोटी जे है चाह जरे खायब आ तकर बाद हमर आत्मा जुड़ायत। बाप रे बाप, आ देखियौ कोन नया नया, पहिले पाव रोटी तऽ दोसरा पैकिंगमे आबैत रहै, आब दोसर पैकेटमे आबि गेलै। एह आटू ऐसे कोन मतलब है, कोनो पैकेटमे रहै। ए कहाँ गेली कनिया? ये ये कनिया, कनिया सुनै नहि छियै? है की भेलनि? कते हल्ला कऽ देलियै हँ, सुनै नहि छियै? भरि दिना जन्ने से ततने से चार चार भर भर, ई बुढ़बा तऽ आओर हमरा माथा के बोझ भऽ गेल। अरे हम ई चर चर भर भर बजै बजै छी? आँय तऽ भर भर रे बच्चा देखे नहि छथिन जे हम गोबर ठोकै छी भरि दिना खटैत खटैत, बुढ़बा जन्ने से तने से कनिया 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 काम धनिया काज करऽ तऽ करबे करू, लेकिन हमरो तऽ कम से कम बात सुनियौ। की? आँय कहलियै जल्दी हमरा एक गिलास चाय बना दिअ। सुझाइ नहि छनि जे गोबर ठोकै छै, गोबर ठोकल होतै तब चाय बनेबै, अखन चुपचाप बैठथिन गऽ जाथिन। आँय केहन बात अहाँ करै छी का? आँय हमरा टाइम भऽ गेल चाय के, तऽ फेर चाय नहि मंगियै? बड़का ई कलक्टर से चाय के जे छै से दम घोटाइ छै का, अखन हम चाय ताय बनेबै जाथिन। चाय एकटा अमल होइ है आ टाइम टेबुल से मिले है उ, बुझलखिन कि नहि बुझलखिन? हमरा जल्दी बना कऽ लाबथुन। ई बुढ़िया जे छै से जाकऽ नैहरा में बैठ गेलै, नहि बुढ़वा के हमरा कपार पर के बोझा दऽ गेलै हन। देखू ज्यादा यहाँ बात नहि बाजू, बुझलौ कि नहि बुझलौ? चाय बनाओ, बुझलियै? एकटा पाव रोटी हम लेलियै हन। देखलियै एक नंबर, देखै छियै जे हमरा बिस्कुटके व्यवस्था कऽ कऽ लेलहुँ हन, बुझलियै? पहिले चलैत रहै बिस्कुट, पापा बिस्कुट, मम्मी बिस्कुट, बुझलियै? आइ देखियौ नया ब्रांडके बिस्कुट है, तते लरम बुझाइ है कि जखने चायमे बोरबै कि एकदम खुआ नाहित भऽ जेतै एकरा, आ खायमे तते नीक लगतै कि अहाँके दाँतो नहि चलाबे पड़तै। दाय गे दाय गे, ई तऽ औरत के यूज करे वाला सामान छै। ई बुढ़वा के हाथ में कतौ से अइलै? की कहलियै? औरते खेतै पावरोटिया, हम नहि खेबै। आँय? ई ई बुढ़वा पावरोटी मर्द पुरुष सब खेतै, जनानो खा सकै है आ मर्दानो खा सकै है। पागल भऽ गेलखिन हँ? लाज शरम नहि छनि हिनका? फिर लाज शरम कोन बात के है? बिस्कुट खाय में लाज शरम होतै? आँय, कोनो चीज अहाँके मन में चॉइस हुए तऽ मांगि कऽ खा ली, खरीद कऽ खा ली। आँय, ताहि दुआरे हमरा शौख लागल रहे बहुत दिन से। पागल भऽ गेलखिन हँ? लाज शरम नहि छनि हिनका? फेर एहिमे लाज शरम के कोन बात है? ई पाव रोटी खेबै तऽ लाज शरम के बात भेलै? आँय, हम खायब, जल्दी चाय बनाउ, ओहिमे बोरि बोरि कऽ हम पाव रोटी के खेबै। दाइ गे, कतऽ मिललनि हिनका? अरे ओ आबैत रहियै कोनो राही बटोही के गिर पड़लै ई पाव रोटी, बुझलियै? आ वएह हमरा देख लेलियै, तकरा नेने एलियै हम। ई औरत के छै, औरत के शरम नहि आबै छनि हिनका? बेटी पुतोह लगन ई लऽ कऽ हाँ। एलखिन हँ? हाँ, खाली औरते खेतै पाव रोटी आ हम बुढ़वा नहि खेबै? दाँत हमरा है कमजोर आ खेतै पुतोह? आँय। हे भगवान, अगर बुढ़िया लगन ई लऽ कऽ जैते रहै तऽ केहन छजबो करते रहै। ई बुढ़वा शरम नहि होइत, बट बट बेशरम आतै ने। ए बुढ़िया रहितै तऽ ओकरे लगना लऽ जैतियै। आँय, जल्दी अहाँ बनाउ ने चाय, हमरा लेट होइ है। आ एहने ने बुढ़वा के जे छै से पुतोह घटिया घटिया के मारके मुंह में का कोच दबाई। आ देखियौ, ई की हम बात कऽ रहल छियै? किया अहाँ एहन बात कऽ रहल छियै? आँय। काया जरै छनि हिनका। की भेलै ए? की भेलै? कैला काई काई किट किट करै छै? की भेलै? हमरा ऑफिस जाय में लेट भऽ रहलै। कागज पत्तर कहाँ रखने छियै? अहाँके तऽ ओहिना लेट होइया। ई ए माथा बौआ। के आ चुप रहथिन। आइ जे छै से एक देखै छै। सब आदमी चुप रहथिन बाबू ने। बाजै ई बुढ़वा दाइ। नहि बाजऽ देतै। ई बाप छै के बाप के झड़ छी अहाँके। की भेलै? की भेलै? बोलू। ज्यादा लब लब नहि बाजू, अहाँ- नहीं तऽ बेजा बात भऽ आइ जायत हमरा बुढ़वा के से। आइ बुढ़वा के छै गंजर कहै छै चुप रह, चुप रह या कोच देना। ए यार, समझाबी की ना तू अपना कनिया के? की भेलै? चुप न बाबू, की सुनू भेलै? तऽ ई ससुर के कायदा भेलै कि हमर दियोर छलै देखथिन, ई लोक हमरा देलकै जे हमरा चाय बना कऽ दिअ, हम पाव रोटी सकै। ई पाव रोटी छियै? कोन कंपनी के पाव रोटी छियै? देखिए। देखियौ बाप के चलितर आ बाप के ज्ञान। फेर देखू, हम ओमे ताला लगा के बाजू। अरे ई तऽ दोसर चीज है का। से बाप, ओहि बाप पागल के जे छै से समझाइयो खचरा के। हम छी खच्चर? हाँ। देखू, बात बेजा भऽ जायत। आ बहू के समझा ले, नहीं आइ तऽ हो। बात आगे बढ़ जेतौ। तो तऽ ठीके तऽ कहै है कनी। ई कथी? ई पाव रोटी है जे तू पाव रोटी पाव रोटी घोसै छौ? तऽ एको लाज शरम नहि हो? बेटी पुतोह तऽ एना बोले है? हमरा शौक है तऽ चाय पाव रोटी खाइ से नहीं हमरा। है तऽ पाव रोटी नहि खैता? ई पाव रोटी है? आँय? आ कथी है उ? पाव रोटी है कन जे पाव रोटी अधिकार करै छौ? तेरे कथी है से हम बुझबै तब ना। ई तऽ पावे रोटी नहीं लरम बुझाइ है। दोसर चीज है कौन? की बुझलो हो? फालतू एक होती लाज शरम नहीं हो? बेटी पुतोह के एना करे है कन? जाउ घर से एक मिनट निकल गेली, किधर के चलि ई गेली। दुनू रस्ते पर परानी रहत बुझाइ है हमरा पर लागल है। देखियौ, दुनू कथी हम लागल है लागल जे छै? बुढ़बा के कुछो नहीं खा पी ले दी। चुपचाप रहथिन, नहीं तऽ घर में रहनाइ मुश्किल करबेन। जाथिन बुढ़िया गेला नहीं रह, अपन जाथिन बुढ़िया के नेंगरी धैने। एहिठमा नहि गुजारा एको छै रति हुनका। बुढ़वा के बूढ़ भेल जे है, लाज शरम लगबे नहीं करे है। ई पाव रोटी है? लो, पाव आँय? लो। पाव लो, रोटी जा, पाव। तू गेल है? एको रति शरम लगे है कि नहीं लगे है का? अरे हाँ रे, बुझलियो बुझलियो। तू घर वाली के कहै छै जे कोनो काम धंधा नहीं आइ कर। ओहि बुढ़वा के जे छै से लऽ कऽ जे छै से नहि हेतै तऽ जा, भाग भाग, एकरा नहीं रह। आ देखू, गिरबाना में छोड़ि हो दे, छोड़ि दे। समझा लियो बहू के। शरमे नहि होइ छै, नहि तऽ एना के समझा ली जल्दी। लऽ कऽ जे छै से लऽ कऽ जे छै लऽ कऽ काटि कऽ हम राखि देबै, काटि कऽ राखि देबै। अरे चुपू ना, हमरा पाउडी दऽ दिया, हम चौका पर चाय खरीद के आके खा लेबै। लो। ई तऽ बुढ़ा आहो। पुतोह है जे छोड़ि देलका। दोसर सुनथिन। आदमी देखते तो मारबो करतो तोरा। एते बुझलो दिना हो? ससुर के तोरा ना की कहै के मतलब हौ? की करे के मतलब हौ? ई पाव रोटी है? तू जे तू पाव बहू लऽ के रहबे कि हमे लऽ के रहबा, से बता तू। ओए, पाव रोटी कतौ जेबहा तऽ तू मार खा जेबहा। तऽ पुतोहुए है जे छोड़ि देलकौ। आइ दिना चप्पल जूता से हम लेसन एहि से बनि ससुर के एना के पर्दा करे सुनै छथिन, आ तऽ हेन्ना के चलबो तोरा लगन, समझलियै? बुझियौ बुझियौ, एकटा चाय कहलियै बनाबे ला, देखियौ कते बात के बढ़ा रहल है रे। बाप रे। चुपचाप चलि जो, चलि जो, चलि जो, चलि जो, तऽ काटि कऽ राखि देबो, काटि कऽ राखि देबो तोरा। समझाही ना घर वाली के रे। छोड़ि दियौ ने, छोड़ि दियौ। नहीं मुँह लगा बुढ़वा से। आइयो लोग अथी भेलै। सुनतै। ले ले पाउडी ले हो, ले, तू हम ई चौक पर कथी खा लेब। करछऽ? जनाना के चीज तू लगेबू? हैं? देखै छियै। कथी करबो? आइ बाप हाँ हाँ हाँ, ई रख ले बहू खेत तो चौका नुका के। ए, ले जा, ले जा, ले जा। ई बहू जे करै छौ। जहाँ कुछो कतौ से लाबै छी कि ई छड़ा जाय बहू के पैठ ले नहीं है। एक गिलास चाय कहलियै बनाबै ले, तै ले हर हर खट खट भरल रे। बाप रे। हाँ तऽ चाय तऽ बना देता। ई बिस्कुट है जे तू बिस्कुट आ पाव रोटी खो दै छहो? हैं? तऽ कथी है ई? कथी है ई? कथी लरम है? जे बुझा रहल है। तऽ पाव रोटी ने तऽ कथी है? रे समझाई ना दादा के की मुंह देखै छी समझाई ना दादा के समझाइयो त हमरा से नहीं समझतो एकर दादा ठीके त कहै छौ बाबू पाव रोटी ना है हमरा तू आइ काल्हि के छोरावा समझेबे रे हमरा समझेबे दाई के दाई ई बेटा हमर दूध लावला बीच में बोझे लावला ई पोतो लगने शरम कर छै पोतो लगने बुढ़ौरा कर छै शरम शरमे न होइ छै बुढ़वा के अहाँ के शरम विचार होइया घोघो तने छी हमरा से आ तोरा से घोग तनवा त एन्ना का चलवा आब तोरा लगे आब घोग तन छी ये समझा ली बहू के ले एकरा रखू चोरा के देखते लोग सब गांव समाज में त की कहते से नहीं गाँव कहते समाज में त- किया रख लेते पाउड ले लेन हम आई नहीं रख लेते लाव ला ला वहां बूते नहीं समझे त हम एकरा बुढ़वा के समझा दै छी की समझेबे हमरे जमाना में समझेगा रुकू ना बुढ़वा के समझा दै छी ई जनै छै कथी है कथी है कथी है ई समझे कथी है कथी है कथी है तू कान खोल के सुना कथी है बता त की है जब कोई एक्सीडेंट कर रही है तै में ई यूज कैल जाय है बुझलो एक्सीडेंट करे तब यूज करे है हां ओई में यूज कैल जाय है तोरा के बुझल है ये हमर बुढ़ारी के दथुआ भ गेल हैं दांत हमर टूटल है ये हम रेडीमेड दांत लगेने छी ई 60 साल हमर उम्र भ गेल आ एक्सीडेंट नहीं भेलै त कथी भेलै रे हैं ले इधर हम अपने एकरा लगे अयो जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।